हमहूँ शादीशुदा छी, हमरो पास पत्नी है। आँय? देखू, एहन मजाक हमरा अहाँ से पसंद हमरा नहि। बियाह करा दे, सबके सामने घर एहन पकड़वा। मजाक हमरा पसंद नहीं है से कहि दै छी। जाय दियौ, गाँव वाला जे करै छी करै छै, हम दुनू अखने एतऽ से निकलि चलै छी। इम्हर उम्हर देखऽमे ने हमरा टाइम लागि जाइ छै कि कोनो देखैया तऽ ने केकरा से बेटा जाइ छी। कतऽ रहि गेलै? कते टाइम लगा देलकै। सबसे पहिले बजा ले फोन कऽ के जे एतऽ पहुँचल रहब, अपने आबैमे टाइम लगै। अच्छा, आबिते होतै। इंतजार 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 मुझे कखन से आके मेरे बैसल छी? यार का। कखन से भऽ इंतजार गेलै। करै छी। अहाँ तऽ खाली हमरा बैसे नहि रहै छी, अपने लेट के अबै छी। लेट भऽ जाइ छी ने। कते देर से छियै? कते देर से छी? आधा घंटा भऽ गेलै हमरा अयला। आधा घंटा? हँ। देखियौ। अहाँ कतऽ रहै छी? कतऽ रहबै? घर रहै छी ने तऽ अहाँ लग रहै छी। झूठ। हमरा घर उ रहै छी तऽ हमरा कोनो दोसर चीज नजर अबैया? अहीँके चेहरा नजर अबैत रहैया। ताहि दुआरे लेट के अबै छी। अब हमरा आँय? बुझाइए कि हम दुनू ने एक दोसर से दूर नहि रह सकै छी बेसी दिन, कियाकि कब तक एना छुप छुप के मिलैत रहबै? अरे, तऽ प्यार मोहब्बत करै छै दूर रहै लए कि पास रहै लए, साथमे रहै लए? वएह ने। तब अहाँ तऽ खाली दूरे दूर ला सोचै अहाँके याद लेकिन बड्ड अबैत रहैया हमरा। पता नहि अहाँके हमर याद अबैया कि नहि अबैया से ए नहि जानि। अहाँके नहि याद अयतै तऽ सबसे पहिले आके इंतजार करैत रहिती। सुति उठै छी आ पता है, हम भगले भगले आबै छी जे के इंतजार करते होते ओतऽ पर। आइए लेकिन आबै तऽ छी अहाँ अहाँ पहिने रहबे आके नहि करै इंतजार करै छी, सब दिन तऽ हमही करै छलियै। छी। दिल की धड़कन कहती है, दिल ही दिल में रहती है। दिल ने दिल से प्यार किया, वरना किसी से इनकार किया। आज साफ साफ मुझे कहना है, आज साफ साफ मुझे कहना है, तेरे दिल में मुझे रहना है, तेरे दिल में मुझे रहना है। बाप रे, दिल में तऽ छिते छी अहाँ। ताहि दुआरे आब जगह बनाब, ओहिमे घर बना के रहब। एहिमे से केतबो हम निकाले तऽ के अहाँ कहै छी कोशिश कि एहि करबै दिल में अहाँ ताजमहल बना ली। हँ, तऽ निकलब नहि। हँ, आ दुनू कोइ ओहि ताजमहल में की करब जे अलोपित भऽ जायब। हँ। की ओ ताजमहल में दुनू आदमी आराम करब। हँ। पता है, हम अपना दिल में सावा हाथ खद्धा कोई के अहाँ के बसेने छी। सब हाथ? हँ। तते अहाँ से प्यार हम करै छी, तऽ तते मोहब्बत करै कते छी। हाथ कहै छी जे खदिया खोन के अहाँके ओहिमे राख लेने छी, गाड़ लेने छी, जे अहाँ पूछू नहि। अच्छा, एक बात बताउ। हँ। हमरा से कते प्यार करै छी अहाँ? जते अहाँ सोच नहि सकै छी। कहियो धोखा तऽ नहि देबै? हँ। हाँ? जी, एहि जीवन में धोखा के बारे में तऽ अहाँ सोचबो नहि करू कि हम दे सकै छी अहाँके धोखा। सच कभी। में? कहियो नहि। चलू, अहाँ पर हमरा पूरा भरोसा है, विश्वास है, बुझलिए? ताहि दुआरे तऽ पूरा दुनिया छोड़ि के अहाँ से प्यार केलहुँ, अहाँके चाहलहुँ, वएह सब ने। कुछ के छोड़ि के। की? देखियौ, जब तक दो दूगो दिल नहि मिलै छै तब तक ई चाहत थोड़ी आगे बढ़ै छै की? अहाँ हमरा चाहली, हम अहाँके चाहली, तकरा बादे किछो भेलै ने। हँ। कहलियै की ये, आब जाउ। देखियौ, अहाँ अबै छियै, खाली जाही जाय बात लए ई करैत नहि रहै छै कि छियै। रास्ता पेरा कोनो टोक दै छै जे कतऽ गेल छलियै या, आ अपनेमे घोंघाउज करऽ लागल। ये आगाँ बढ़ि जाइ छी तऽ पाछाँ से बतियाइत रहै छी अरे मौगी सब। कहे वाला के कहे दियौ। लोक तऽ ओनाहिते देखत ने हंसी खुशी, तऽ लोकके देखल नहि जाइ है, बुझलिए? इंसान सबके नजरमे कनैत रहियौ, भीख मांगियौ, तब नीक हँ रहत। हँ, ई बात सही कहलियै। हंसी खुशी नहि लोकके देखल जाइ है। अहाँ जे खुश रहत हो ने, कहैत हेतै जे एकर घरवाला तऽ यहाँ रहबे नहि करे, तऽ आखिर मौगी केकरा साथे खुश रहे? खुश केना रहे? रहे? हँ, हँ, तरह ई तरह के बात- बात सब सोचैत है गाँव ई घर बात के लोक ठीके सब, कहलियै। बुझलिए? लेकिन खैर, ओकर सबके टेंशन नहि लिअ। अरे, दुनू गोटा मोहब्बत करै छै, प्यार करै छै, दुनियादारी कथी है? की सब कुछ खत्म है की? ठीक छै, जाइ छी की? जाइ छियै? हँ। ठीक है, तऽ जाउ। फेर काल्हि खुना आयब तऽ भेंट करब की? सवेरे चलि। बाय। देखै छियै जाकऽ खेत केना कऽ लोक जे छलै, छै की भेलै, इज्जत नहि भेलै प्रतिष्ठा से। बचेतै? की ऐ भेलै? कनिया। की कतला बड़बड़ाइत जाइ छथिन? कथी भेलनि? केना नहि बड़बड़ायब? हँ। आब तऽ गाममे बड़का बड़का काण्ड होइ छ। की भेलनि? देखियौ, बुढ़बा के गोरो लगनाइ हम बिसरि गेलियै। गोर लागै छी। अरे, गोर की आँय? लगबह? नाम नहि कहब। देख, हम ककरो नाम लऽ कऽ बदनाम करऽ नहि चाहै छी। की भेलै? लेकिन हँ? गाममे एकटा आदमी केहन छै जकर कनिया देखऽमे बड़ा चिक्कन छै, बुझलहक? की भेलै से कहथिन। कहै छियै, वएह ने कहि रहल छियह। मर्दबा अपने गेलै खेत पर। अच्छा। हँ, खेत पर गेलै, खेत देखै लए। किसान आदमी छै तऽ जेबे करतै तऽ ने। काम काज लोक नहि करतै, कनिये लगमे बैसल रहतै? कहै छै, तिरिया चरित्र दैबो नहि जाने। देखियौ। मौगी एकटा मनसा के रखने छलैया। देखियौ। हँ, मर्दबा के पहिने से पटा कऽ। अच्छा, ओ पहिले प्रेम करै छलै दोसर से, मने आ बियाह से मर्दबा पहिले? चलि जाइ, सुन ने, मर्दबा चलि जाइ छलै खेत अच्छा आ एम्हर बजा लै छलै घरमे आ काण्ड करै छलै। देखथुन। कह तऽ ई सब नीक बात भेलै? तऽ पकड़ा गेलै हन की? अरे पकड़ेलै ने, भागि गेलै। भागि गेलै? हँ, लोक सब नजर एकदम गरेने छै ओकरा पर, जे मतलब भेटत तऽ ओकरा ये मारब पीटब से भेटबे पहिले कहत। करतै। आँय? सब कोइ जे छै एकदम से लागल छै, बात पूरा फैल गेल छै। जगथुरा हम सब काका नहि बुझने छलियै, अपना काम काज में लागल रहै छियै, बुझलखिन? तोरा सबके झगड़ा आ लगबा से दोसर फुर्सत सब। रहत तब देखियौ, ने। केहन बात, आँय, ककरा झगड़ा ओकरा लगा घर में देलियै? एते नून पड़लै, से पहिले ओकर साउस कहत। बदमाश छै, ओकर पुतोह एना छै, एहि सबसँ फुर्सत भेटत तखन ने देखब। देखथुन काका, एहन काज नहि हम सब करै छियै, नहि, बुझलियै? नहि। दोसर से ओतेक मतलब नहि राखै अरे छियै। तू नहि करै छहक, और जे देखै छियै जनानी सबके से कहलियै हम। जहन तऽ दोसर के बात कनिया कहथुन। कहत कनिकबो मौगी के लाज होइ छै? केना लाज? देखथुन, औरत नाम पर उ कलंक कलंक छै। भेलै आ ने। एकटा औरत आँय? से सबके वएह इज्जत लोक ओतबे समझै छै, नहि। बुझलखिन? हमरा पता चलल कि जे छौड़ा ओकरासँ भेंट करऽ अबै छै, ओकरो अपन कनिया छै। देखथुन, बुझा। ओकरो बियाह भेल छै, ओकरो बियाह भेल छै, आँय? तहन दुनू रसमंजन कऽ रहल छै, से रसमंजन कऽ रहल आँय? छै। ई नीक बात भेलै? ओहि से घर कहत वाला पहिले। के, ओहि घर वाला के अखन तक पता नहि छै। देखथुन, जहिया ओकरा पता चलतै, की सोचतै बेचारा? सोचते कथी? एहन कनी घर वाली के तरहरा खुनि कऽ गाड़ि देतै, आ ओकरो जे घर वाली, मर्दवा के घर वाली बुझतै तऽ ओकरो जिंदा जला देतै। एहन घर वाला रहि कऽ की करतै, से पहिले कहू। ई सब आँय? समाज के 17 जगह गंदा, मुँह ई मारै सब लए समाज जेतै, के ओहन गंदा कथी करनाइ करतै? भेलै ना? समाज के गंदा कि एहन गंदा करै छै हम से की सब तऽ करियै? नजर गरेने बुझलखिन? छियै कनिया, जै दिन सार पकड़ा गेल हँ तऽ जेना सुगर के नहि नाथि कऽ मारि दै छै, मारि डंटा से हाँ, सोझ कऽ दिहे। पुलिसो मे नहि बुझलखिन? देबै, हाथ पैर तोड़ि ताड़ि देबै। नीक करिहे। की हाल छै रे बौआ? ठीक है कक्का। कतऽ अपन जाइ छै? बताबऽ। कतऽ जाइ छै एम्हर? कतऽ जेबै? एनिये गाँव घर जाइ छियै घुमै फिरै, जेबै कतऽ? गाम घर। हँ। एकटा बात पता चललो? कथी? गाम में की सब भेलैया से भऽ रहल छै। गाँव में? हँ। गाँव में कथी भेलै? ये नहि बुझल छौ? नहि, हमरा ई सब बात के बाप रे, जानकारी अरे नहि है। तोरा, तू एहि दुनिया में थोड़े रहै छै जे तोरा पता हेतौ। तऽ कतऽ रहै छी? हम तऽ गाँवे घर में ने रहै गाँवे छियै। घर में? हँ। गाम में हम्म एकटा छौड़ा छै। अच्छा। बुझली ना, ओ की करै छै, गामे में एकटा सुन्दर कनिया छै। अच्छा। नाम नहि कहबू जे ककर कनिया छै, बुझली ना? केकरो रहै, की भेलै जे? हाँ, एकटा छौड़ा संगे फसल छै, बुझली ना? हँ। सब दिन बढ़िया गाछी नहि छौ, हाँ। ताहिमे जा जा कऽ मिलै छै, बुझली? हम्म आ धीरे धीरे लोक सबके एकदमसँ पता चलि रहल छै। जाहि मौगीसँ मिलै छै, की करै छै बुझली? ओ मौगी अपना घरवलाके दोसर ठाम भेज देलक, कतहु भेज देलक, खेते भेज देलक, बाजारे भेज देलक, आ जहाँ ने गेल ने, आ कि बस तुरन्ते चलि गेल ओकरासँ मिलै लए, आ खूब इसक फरमाबै छै। ई सब बात तोरा के कहलका? के कहलकै रे? गौआँ सब जे छै ने, ई तऽ हमर कनि लाठी तऽ पातर छौ, हम्म अहू सब मोटगर मोटगर लाठी सब, हँ, ओहिमे तेल पिया पिया कऽ रखने छै। बुझल। हँ, पकड़ेलै तकरा बाद की करतै से बुझलही? हँ। गाछमे बान्हि देतै, शरीरके पूरा कपड़ा उतारि दे लाठी, दे लाठी, तऽ हमहूँ जे छै ओहिमे कनिक तेल लगा लेबै, बुझलही? पातर छै। आ प्यार मोहब्बत करे हे छौड़ा मौगी तऽ कथी भऽ गेलै? दुनू के राजी से न होइत होतै, मर्जी से न होइत होतै? हाँ, हाँ, की हाँ। तो ओहिमे गाँव समाज के लोग की करतै? हाँ। दुनू के इच्छा होतै प्रेम करे के, मोहब्बत करे के, तऽ करे है। हाँ, एकदम ओहिमे सही- तू सब सही। कथी लए व्याकुल भेल छ? नहि नहि, यदि मानि कऽ चलही जो गामके पुतोहु नहि रहितै, हँ, तऽ एकटा बात छलैया। अच्छा। हँ, गामके पुतोहु हेतै आ तकरा संगे एहि तरहके कुकर्मी वाला काज रौ? से तऽ गलत बात। हे, जहिया पकड़ा गेलै ने बौआ, हाँ तखन वएह बुझतै कि लोकक डंटे बुझतै। अच्छा अच्छा, ठीक है। हम ओना कहलियौ ह तोरा। हाँ। आ तहूँ समाज के लोक छी ना? नहि, नहि, तऽ हम हाँ, ओहन लड़का एकटा छी। लाठी तोरो दऽ देबो हम। हाँ, हाँ। बुझलही? ठीके है। आ दऽ देबो, ओहिमे बढ़िआँ से तेल करुआ लगा कऽ कनि ओकरा हाँ। नीक जकाँ सेक दियही, आ तोहूँ मारिहे। ठीक ठीक है। छै, जाउ ने हम। ठीक है, जा जा। ठीक छै, जाउ। तऽ रहि गेलै? एते देरसँ इंतजार करै छी। कहने छलियै एना कऽ के कि अहाँ जल्दी चलि आयब, आ तैयो रहि गेली कतऽ ने कतऽ। सुनू ने, आबि गेलियै? हँ, कतऽ रहि गेली? कतऽ रहि जेबै? रास्तामे भी आबै छलियै ने तऽ बुढ़बा भेट गेलै, घंटी बुढ़बा, बुझलियै? हँ। गाँवमे कहाँ दन पूरा हल्ला है। आब हमरा दिया कहे, अहाँ दिया कहे, कि पता नहीं दोसर दिया कहे। की कहै एकटा छै? छौड़ा है, एकटा मौगी है, आ से गाछीमे जाइ है मिले ला, प्यार मोहब्बत करे है, जे पूरा गाँव समाजके सबके हमरो पता नाम चलि गेलै। कहलक? नाम केकरो नहि कहलकै हन। कहलियै हन नाम कहत, तऽ नाम नहि कहलकै हन। आ जे काँच करची काटि कऽ ओहिमे तेल पिया के हे रखने, आ कहलकै जहिया धरा गेलै तऽ तहिया बड्ड मारि मारतै। आ दोसर बात तऽ ई कहै छलै कि जे के धरा जेतै ने तऽ दुनूके बियाह करा देबै, बुझलियै? बियाह करा देबै? हँ। तऽ तारो नीके छी, हमर दुनूके बियाह भऽ जेतै। सुनू ने। हँ। तऽ ताहि दुआरे अहाँके हम फोन कऽ के बजेली हन कि आब जे भेँट केली से केली, जे गलती हम दुनू गोटा केली से केली, लेकिन आब एहन गलती कहियो नहि करब। अहूँ अपनो घर कहियो बसा नहि लू, करब? हम अपन घर बसा लेब। की कहऽ की चाहै छी अहाँ? देखियौ, कहऽ की चाहै छी, कहऽ की चाहै छी? कहे हम ई चाहै छी हाँ। कि आइके बाद हम अहाँसँ मिलना जुलना बंद करै छी, बुझलियै? अहाँके तबियत ठीक यऽ ने? आ कि दिमाग खराब भऽ गेल यऽ? अरे यार, तऽ फेर पता चलि जेतै दुनू गोटा के बारे में, तऽ बियाह करा पता देतै चलि पूरा जेतै गाँव तऽ समाज चलि के लोग। जेतै। अहींके इज्जत नहि जा रहल है, हमरो इज्जत जा रहल यऽ। तऽ बुझलियै जे हाँ? जाए जाने अनजाने में गलती केलियै, अहूँ केलियै, हमहूँ केलियै, बस भऽ गेलै। देखू। हमहूँ शादीशुदा छी, हमरो पास पत्नी है, आँय? देखू, एहन मजाक हमरा अहाँ से पसंद हमरा नहि। बियाह करा देत सबके सामने धर एहन पकड़वा। मजाक हमरा पसंद नहीं है से कहि दै छी। जाय दियौ, गाँववला जे करै छी करै छै। हम दुनू अखने एतऽ से निकलि चलै छी। हम नहि जायब अहाँके साथे कतहु नहि, बुझलियै ने? हम अहाँसँ शादी नहि कऽ सकै छी। हमरा अपना परिवार है, हम नहि चाहै छी कि पूरा समाजके बीचमे हम जलील होय, आ भली समाजमे धर पकड़ुआ बियाह हमरा किया करा नहि कऽ सकै छियै? किया नहि कऽ सकै छियै? एते भरोसा जे देलियै से? दिअ। अरे भरोसा, कोन भरोसा? आँय, ओनाहिते जब तक लड़का लड़की रहे है, कन प्यार मोहब्बत करे तब भरोसा दै है, कना वादा दै है, कसम खाई है। ताहिके मतलब कि सबके साथ बियाह है लोग करते। कहियो सोचले नहि रही कि तू हमरा संगे एहन करबे। देखिए, कीड़ा पड़ि जेतौ तो। एहिके अलावा भी इज्जत प्रतिष्ठा है ने, सब कुछ इहे तऽ नहीं है। तऽ आ इएह चीज तू पहिने सोचले रहिते ने तऽ हमरा जिंदगी से नहि खेलते। आ दोसर बात, अहूँ केकरो अमानत छी। अहाँके जे हम बियाह कऽ के लऽ जायब तऽ हमरो पाप लिखते, हमरो गलत ई पड़तै चीज ने। पहिने सोचले रहिती ने। हाँ? आब जे सोचै छियै हम देर तऽ आब कतहु के नहि रहि गेली। सुनू, देर से सही लेकिन समझ में तऽ आबि गेलै ने, आब तऽ समझ गेलै। अहाँ चल अपन जाओ घर हमरा बसा- नजर के सामने से। अहाँ अपन घर बसा ले, हम अपन घर बसबै छी। आइके बाद फेर हमर नाम उम नहि लेब।